अच्छा ये बताइए, जो बम फटा तो क्या एकदम से फटा? बोले नहीं नहीं, एकदम से नहीं फटा, एकदम से नहीं फटा। बम पहले हमारे बाजू में आए, फिर मुझे देख के थोड़ा सा शर्माए, फिर लुढ़कते लुढ़कते मेरे नजदीक आए, फिर नजदीक आके बोले मैं बम हूं, आप बुरा ना माने तो फाट लूं। मैंने कहा जब आ गए हो तो फाट लो। कहाँ तक पढ़े हो तुम? 10 बजे तक। 10 बजे तक? 9 बजे स्कूल शुरू हुआ। जब 1 घंटा हो गया तो प्रिंसिपल साहब समझ गए कि घंटा में कुछ पढ़ सकता हूँ। हेलो भैया। हाँ बोल ना भाई। भौजी कहै छो अहाँ हमरा बहिन जरे बियाह कलू। त तो कथी सोचने छियै? हम कथी कहियो, हम तो तोरा सोमवारे पर से तोरा सारू मानऽ लगलियो। हम एते सुंदर छियै, एते एते एते, कोनो लड़की नहि पटे छै। कि तोहर वाली सेंटर फ्रूटी हौ त हमर वाली चॉकलेट लागै है, और तू है लिखो फीको के बात करै छी। अरे ब्रांड छौरी के पटावे में तैका लेट लागै है।